फ्री के नौकर 2020, फ्री के नौकर 2020 गो, फ्री के नौकर 2020। नौकरी राखबी गो? कतऽ घर भेलो? घर एहिठिना सिंहियो। काम धंधा और नहीं छौ? ना हम छियै ना, नौकरी रहै लए तैयारी छी। अपने धंधा में रहै छी, अपने काम काम छौ तऽ हम क्या देबो? नहीं नहीं राखै छी फ्री के नौकर 2020। अरे बाबा हमे नहीं राखै छी, हम अपने काम धंधा में व्यस्त रहै छी। सौंसे टोल में ककरो ने काम छला, आब पूछऽ पड़तै लोग हम तो पूछते हल्ला करते गदर गोहर। 2020 की कहियो हम नहीं समझ। नहीं बुझली 2020? नहीं बुझली। नौकरी राखबी तू? नौकरी कोन हिसाब से राखबे हम नहीं नौकरी राखबी तबे हम कोनो तोरा शिक्षा देबो, ज्ञान देबो, तोरा मन के बात कहबो। नहीं राखबी त बाबू त हम त चलै छियो। बाबू हमरा जे छै ना, हम अपने काम धंधा करै छियो, बस नौकरी राखे वाला सवाल हमरा नहीं छै। आब दोसर कोई से बुझबे तोरा अपने से नहीं फाजिल है जो काम ना। नहीं ठीक है। फ्री के नौकर 2020 के से गपे न हम बुझै छी। उ तब तोरा राखबी जखनी नौकरी तखनी। बाप रे बाप, ककरो ने कोनो मतलब छै, हमरे टा फिकिर छै और ककरो न छै। All plants can prepare their food. 10 छीटा गोबर से कम नहीं फेकलिए ताबा एकदम माल जाल दुआर पर एकदम सब कहर किचा मचेना छै, पानि तानि कुछो न दै छै, नहीं खाय पिए ल दै छै। देखी त इएह काम छियै जानी जात का। ए घर घर वार इएह छियै, साया देलकै हरदी। ए ई सब हमरा दिमाग हैंग क के ध देने गे। कथी भेलो, कथी लेते चिल्लाइ छी गे? कतौ तोर को सुख चैन से हमरा नहीं पढ़ा देबी। कनिया हे दै ना छहरिया गेलै हरदी, लेकिन घर के राखे के ना खटैत खटैत मरै छियै। एकटा तीरथ तऽ लाइए ने जाइ छै, जग जाप तऽ हमरा कहिए ने दै छै, आ घरमे मरै छियै हम खटैत खटैत। ए तऽ हमरा तू कथी सुनबै छी? आँय तऽ हमरा कथी ले पढ़बै छी? नहीं पढ़ा हम घरे आंगना के काम करबै। आ कथी कर से पुतहु रानी सुकुमारी ओकरा नहीं सुकल हमरा कहै छी लोग पढ़ते ना जेतै आंगना घर के काम काल करै ला। कनिया हे एको बेर निकलै छै घर से, 5 हल्ला से कम नहीं देलियै, एक सुख बुगेबो टा नहि करै छै घरमे। हैं अते भैंस नहैत सुतते पारा कहू नीन भेलैया। ए उठतौ केना के सबेरे, भरि राति रहै छौ फोन में लागल, तखनी नीन केना के टूटतौ? अखनी धरि निकललै घर से, कते हल्ला केलियै हम, लेकिन हमरा बात के वैल्यूए न छै, कोनो सवादे न छै जे की कहै छै बुढ़िया। बुढ़िया के में झे ढहले छै, बखनै छै, अपन कहै छै तऽ कहै छै। कथी भेलै, कथी ले चिचियाबै छथिन? गौ कोन दशा केना छै, घर दुआर नहीं रह देतै, कोनो चीज नहीं रह देतै, जोड़ा चिता नहीं ने पड़ै छै। हे चुप, बड़ चिचियाना छै तखनी। कते लटकारै छथिन? कथी भेलैया? किछो ने भेलै। कथी भेलै? कोन कथी उल्टन भऽ गेलै? कोनो उल्टन 10 खपी गोबर फेकै एलियै, माल जाल दुआर पर काहोर काटै छै, हरदी के छहरिया गेलै, रोज मरै वाला मनुष्य नहि छै तू। ओते कस के बात छै ने तऽ हम सब नचा के फेक देबै, ओना दुखरिये गेल छै हरदी। तोरा मांगि के तऽ नहि लाबना छै, चल हमरा 2 दिन एकला रही नचा के फेक देबी, राजकाज के करतौ? ओकरो बाप हमी का नौकरी गाछ नचिया, बेटी ओतऽ बैठ के पढ़ै छै, बेटी के नहि छै कहल। कते मुंह खाली करे छै, कते मुंह डकराबै छै। ये मम्मी कहि ओकरा बेटी बेटी नहि करै ल, कहि देलियो हम। ए हम टोकै चले त हमरा टोकै ल। त बेटी ने खातिर के चाटै ल मतलब बेटी हेतै? आइ खाइ ले त भरि भरि थारी खाइ छै, काम करे नाम कथि बाजार खाइ जाइ छै। हमरा अपना पढ़ाई लिखाई से छुट्टी हेतै त ने हम अपना घर के काम करबै। त मैं त कहि एकटा अथी राखि देतौ काम करे वाली, अब तब कर तू। बाप रे जना लगै छै कि अंगना के डीएसपी छियै ई, तहिना हम कहलु डीएसपी रहू एसपी रहू अहै बनू गिरथाइन। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबे तब तक यहाँ का नया वीडियो देखे ला नहीं मिलते, ते द्वारा हम प्रणाम क्या के कहै छी सब्सक्राइब तो अनिवार्य में क्या। कोई नहीं नजर पर चढ़ै छै, आब केना देखै छै उठना 2 1 2 3 4 5 6 7 8 10 घर छै, अहुटना हल्ला कए दै छै। ओहि टोलमे तऽ सौंसे टोल टहललियै कोई नहीं। देखी तऽ भोर से टाट बान्ह बान्ह छुट्टी नहीं छै, आंगनामे भिने औड़ उठल छै, कथी के औड़ छियै? एकटा ओ पुतोहुओ होइ छै, उ जे बजै छै जे ओकर घरवला कमबै छै तैं र र फजगज फजगज तऽ निकालि देबो तोरा हम। किछो आँखि देखल है अपन राजकाज अपना नहीं करतै हैं? जखनी किछो कहै छै कि हेते मोट के ठोठ लए के छूटे छै, हमरा पर चढ़िए लै छै, बजऽ नहि सकै छियै अंगनामे हम। ए कथी के फजगज छै, कथी के फजगज छै? हमरे घरवला कमाइए के दो, हमरो चारिटा बाते कहू, ओते दै छै पैसा तऽ नहि छै मुठवा। आइ काल्हि के दुनिया नहीं बुझना चाहिए, पैसे पर फूलै दुनिया बुझना चाहिए। दुनिया बुझतियै तऽ एते रहितियै, दुनिया नहि बुझै छै। तोहू चुप, वएह बात हम एकरा कहै छियै, जकरा घरवाली घरमे छौ ओकरा ओतऽ के टका पैट नहि हेतौ, आ ओकर जरमे राखबी तऽ ओकर बात सुनि कऽ रह, आ नहि रहबी तऽ ओकरा भिन कए दही। बाते सुनि कऽ हम नहि, इहो बुढ़वा रहै से अथी नहि करू, से हम कहि देलियै। त कथि ले सुतल रहे छै सब काम ई करे छै ई कथि कर छै कथि कर छै कथि कर छै उहे तोरा जे छै भरि साल में कते पढ़ै छै कते पढ़ै छै क्या कते पढ़ै छै आब हमरा बुझला नाम कमा के राखि देतै एकटा त विदेश कमबै छै आ एकटा नाम घिनेतै पढ़ि के काम एक राति संग में काम संग देबी त नहीं त कथि ले हमर स्कूल में नाम लिखा त नहीं लिखा नाम कटा देना त काम करबे घर में एकटा तो ई छै पढ़ै वाला पढ़ लिख के लोग अथि करै छै काम करै छै नहीं करै छै एको बेर बजत छै ककरो एकटा जोन नहीं भेटै छै एकटा किछो नहीं भेटै छै टाटा अपना से फोन में बांधै त जब दिन के एकरा स्कूल रहै छै मान के चलो त ई चल छै रात के कथि करत रहै छै रात के खाना बना सकैया त रेस्ट ना करबे रात तोरे टा रेस्ट चाही अखनी से कोई यदि बजली ना त जकरा जे जे काम छौ से काम कर आ तोहू कने पढ़ कम सम हम जाइ छियै जेहा मन हेतै सेहा करतै हां त हमरा नहीं बाजत जे रहतै जे बना के देबो खेतै आ नहीं खा के त अपने रोग हाथ धर के देबै की त फेकियो देबै जाइ छियै पैसा आँख गर्मी पैसा के गर्मी सब बात हम बुझै छियो वही पता थाय छै उ वही पर पैसा के गर्मी गे जतबे के काम छौ ततबे पढ़ हमरो के नहीं पढ़ना छियै त नहीं चललै गुजर बसर हां नहीं पढ़बै त तोरे आर जका मुरुख चपाट रहबै घर में आ घोड़ा घास छिलबै नहीं पढ़बै पढ़बै हम नहीं धिया पुता के पोसलिए पाललिए जमाना नहीं न रहलै आब उ जमाना नहीं रहलै त औंच गौंच करे के जमाना रहलै लड़ाई झगड़ करे के जमाना रहलै उ गमै छै कि हमर घर बनहन देल जाइ छै टाट में एते क क हम अंगना में नहीं करबै बुढ़िया करैत करैत मरि जा तू कथि ले करै छी हम जाइ छौ टाट बान्है ला फ्री के नौकर 2020 गो हां गो फ्री के नौकर 2020 हेरो बा हेरो गो गो नौकरी राखबी गो फ्री के नौकर 2020 हेरो बा हेरो एना सुन सुन कामो हमरा तहिना है जे राखि लितियै छोड़ा के ठीके हेतै सुन न रे ओ हमरा गो आबै छी हां गो हेरो बा तू फ्रीए नहीं तोरा खाइयो ले देबो आ महीनो देबो ना हम महीना तहिना नहीं लेबो तो हमे छियै ना हां काम छौ राखबी से हमरा तू ई 2020 कथी कहै छी बुझलियै तू फ्री में रहबी फ्री में रहबो एको रुपया दरमाहा नहीं लेबो नहीं लेबी ना एक नंबर बात कहै छी आ 2020 कथी कहै छी तू राखबी पहिले तब न तोरा कहबो राखबै ना तोरा तो काम काम कोन कमी छै असगरे टाट बान्हत रहियै नहीं देखी ई त हमरा हाफिए में पार भए हां से त तोरा जर जमान छी अखनी तू त उधार देबी डाँड़ पीठी नहीं ने काम करे दे तो हम ठेहुन बैठल भोरे से बान्है छी अखनी धर नहीं भेलै 2020 नहीं बुझली हम 20 दिना मात्रे काम करै छी 20 दिन मात्रे महीना में महीना में तोरी के नहीं तू 10 दिन करबी तैयो चलते हां तब 20 दिन कर 20 दिना करै छी वएह कहै छौ फ्री के नौकर 2020 यानी कि 20 दिन काम करबो मात्र 20 दिन महीना में 20 दिन चलते नहीं कोनो बात हेतौ हां हेतै चल पहिले खाय के जोगाड़ कर खाय ले कथी कथी खेबी खाय ले त खेबो जहाँ तू खेबी सएह न हम खेबो हम कहले बात रहि गेलै नौकरी राखबी ना त एकटा शर्त छै ने घुसल शर्त एने मिलजुल के करते काम त ठीको रही एकटा ओना बैठल रहल ए खा ले छी थारी हमरा भरोसे छोड़ दे छी धोए ला तोर के भगवान नहीं देने छो हाथ धोए के रग नहीं देने छ आ ये अहाँ के कोर टूट जाइया तो सब घर उठा बर्तन हमी धू पढ़बो करबो बर्तनो सब धू ए किया ना हर हर खट खट करे हम करे छी उतारे के करे छी केहन पटकी छी अहाँ धल जो थारी बौआ के पहिने खाइ ले धुआ चले तक जाक में कथी भेल छ ले ले छोड़ा खाइ ले अब एकटा कोन जपा चले ले ठिना ककरो नो हम नो करने छी हम ककरो खाय वाला नहीं दो जो अपने धोए मच के दी हेगे दे हेगे पहले खाइ ले दे ने बौआ के तकर बाद देखल जेती आइ हो कतक मेजबान उठा के लाबि लेलो तू फेर आइ मामा के 2 दिन नहीं भेल गेला आ फेर तू नया उठा के लाबि के छियै ये के छी बाबू ई जे छियै से तोरो के त बात नहीं बुझै छी कथी छियै छियै यो कोई छियै त खाइ ले दही ने तब गप सप हेतै बहरो ये त बोलले छै पहले खा ले तकर बाद हेतै या ने त बात विचार चार गोला के परिवार छै नहीं देखै छियै नहीं घर देखै छलियो क्या गो घर छौ ए डकैती करे के सब से ने फेर अपनो सुते वाला जगह ताके पड़तै ओ हमरा ला गोहाली में तू आना कत सुत एतऽ जा ने पहिले गप कथी क्या ला ई रहतै कथी ला ई हम से बात नहीं बुझी ए ओ त मोबाइल छै नहीं हम चोर नहीं चला के नहीं चल जा चोर नहीं छियै गे नौकरी रहते नौकरी मंगनी के नौकर छै तोरा काम नहीं करऽ पड़तो हंडी बर्तन चूल्हा चौका ई खेती पथारी सारा सही कर ले त तकारी बर्तन धोइ ले जाइल हम सुहो जेतै त पहिले खिया दे क्या दिन से भूखल छै पहिने तब ना त ले हम धोइ के ला अल्लाह करे अपने ले हम धोइ के ला के दियो खाइ ला देखै सुन बड़ गो एतऽ आ ना कहि न कहि न बुआ कहि न तू भन बड़ा बैठल छी हमर बौआ के मोबाइल छियै ई बड़ी फोटो आबै छल ओहिमे हीरो रहे हीरोइन रहे ओना ध्यान नहीं देने मोबाइल में एबे करे कहलियो कि कोनो बात विचार अखनी भेबे न केलो खाय पिए के बात हटा न पहिले बात विचार फाइनल कए लेबी तब न आब कथी तू कहली जे महीना में 20 दिन काम करबो ओहो फ्री करबो हां से त कहलियो त भए त गेलै त आब एना से न की छै ठीके छै नै कोनो बात छै अहाँ फ्रीए कहबै न त लेकिन खाय ले बड़ नीक दाब हम सब फ्री के नहीं भेल कि पेट भात पर भेल हमर भेल खाय पिए में कतो एक दी कोताही नहीं करत हां फ्री के नौकर 20 20 कहै छियो न तो ओहू में छै हम त 20 दिना काम करबो हाँ। लेकिन एकटा हमर शर्त छै ओहिमे कहि न कहि 20 20 त हमरा जे छै से हम अपना पसंद के काम करबो हमरा बेसी अढ़ाई हम अपने बुझै छियै की करऽ पड़तै केना करऽ पड़तै बुझली न ओए तोरो के फरमाइश देबी है ई क्या ले ऊ क्या ले ऊ हम नहीं सकू चढ़ले नहीं रहबो एकटा काम सरतै तब न दोसर करबी कते की होइ छै कते की होइ छै भौजी पुतोह छियै हां पुतोह जेठकी भौजी हे कते की करलक एकटा काम ई हेते छै 10 टा लाख के ऊपर से धया देलक त हमहु और विचार करबै ने फ्री के नौकर छै त केना हम अपना मन से काम करबो हां हेते हेते नै कोनो बात हमरा आरो के काम करबै बौआ हेते हमरा आर के बैठल रहते कोनो नै ओना त हम करे नै देबो त भए गेलो बात फाइनल भए गेलो त हमरा खाय ला दियो भौजी हैया दैया दैया बौआ हम देखी ककरो अंगना बाहर ला राख दै छी ककरो खाइ छै ने गो हम सूद ब्याज सहित पहले बात भए छै तब खाइ छै ना त हमरा कोनो जरूरी फाइनले भेलो फाइनले भेलो अच्छा ठीक है बाबू आब काम आसान भ गेलै वएह कहलियै एकटा कुत्तो एकर खाइ छै त भरि दिन आ भरि राति घुरैत रहै छै एकटा कुत्ते समझा न भौजी काम रेडियो काम कर रेडियो देते हां भौजी हां यहाँ के अंगना में एकटा मोटे मोटे छड़िए छड़िए रहे ना छोटे छोटे मोटे मोटे के छै हमर ननैद बड़ी सुपर ई तक बड़ नीक छै हां बड़ी बेचारी बड़ी नीक छै देखलिए तै दुआरे त अहाँ अपन काम करू न त हमर ननैद से अहाँके कोन काम नहीं देखलू आदमी सब सबटा निके निके अंगना में हम क्या ठिना काम करै छियै ना ए टेंगो मेंगो आ मुंह त कान नै कान त मुड़ी नै कते अपांगे रहल कते हर हर लेर चुबे ओइ अंगना सब नै आ एकटा बात कहू त अहाँ नौकर कम आ स्टैंडर्ड बेसी बुझाइ छियै देखू हमरा इनाम में दै छै ई सब जे घर पर काम करै छियै ना फ्री में काम करै छियै हम तलब तलब त नहीं लै छी 5 कर दाना खाइ छियै सिकरियो कते 5 4 5 भरि के बुझाइयो 5 भरि या ई 8 भरि या ई घड़ी कीन के देलक एवरी डे परसुक मा छोड़ देलियै नौकर बड़ नीक पेंटो सब बड़ नीक नौकर नै त कोनो लुके नै अहाँ के हमरा दैते रहै छै कामे हमर तेहन सफैया छै ना दैते रहै ले ठीके छै करू ना काम हमहु बना ओकरे ओकरे कहियो ना देते हमरा खाय दैयो खाय ले केना रसुन तसुन छील के ओहिने छोड़ दै छै की करै छै भौजी नै देखै छै कते ल ल ल हट हट प्याज बिल्कुल गलत बात छै ना कथी ले ई काम सब हमर छै यहाँ कथी ले करै छी हमरा गंदा नहीं पसंद यो बुझलियै हम त आबिते छी कोनो हम चलि गेलियै कोनो गेलियै ओने दुआर पर माल जाल के ओने कुटी सानी लगेलियै पानि पिएलियै तब आइ आइ हाथोटा सुखला हम कहलियै अहाँ के टाइम लागत जाओ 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 यहाँ रेस्ट में जाओ हेत हम आबै छी त नस नस में तू गेला समाय डाल देला परेशानी में गजब के रोग धरा दिहला मार बड़ी मूड गरम छौ जना की भेलै अंगना में सैटा हमरा से झगड़ा करत रहे छै होमवर्क बना के नहीं गेलै सर अखन कते बोलत हमरा बात कहि निकाल के कहबे कहलकै कथि कहू स्कूल से आबै छै ने किताब कॉपी के नहीं ओना के कहै छै फेकै ले कानै छै जना यहाँ बड़ी नीक लगैत रहै छै देखै ले बुझलियै ने यहाँ बुझि की पड़ैत रहै छियै ओतऽ से आयल छियै ऊपर से घुरैत रहै छै ने कथी मे कहै छै इजोरिया तारो रहै छै कथि भेल छै यहाँ ओना मूड अथी केना रहै छै त नहीं नीक लगैत रहै छै पहिले बड़ी हां त जकरा जकरा पढ़ै पढ़ऽ पड़ै छै ने त उहे बुझै छै पढ़ै के मरम कथि होइ छै बुझलियै ने अहाँ सब त पढ़ले लिखने छै त कथि बुझबै मम्मी सब कतऽ गेल हमर एक गिलास चाय बना के लाबि दियौ ने हमरा एक कप लाबि दै छी गरमा ले छी दिमाग गरमा गेल छै एक गिलास चाय देबै ने त हमर दिमाग फ्रेश भऽ जेतै जखनी दिमाग गरम होइ छै ने तखनी गरम चाय नहि पियै लए कहै छै कनी 10 मिनट रुकि कऽ ठंडा 2 गिलास पानि पी कऽ मूड फ्रेश भेलै तब चाय पीबू आनंद से। त सुनु न जनते एक गिलास पानी कल पर से कल चला के लाइब दिन। रोनु अखनी गर्मी गर्मी नहीं पीबू, कनिक ला रेस्ट करू तब पानी ला दै छी ना, भागल जाइ छै। अच्छा ठीक छै कोई बात नहीं। पप्पू नहीं अंगना में कत चल गेलै यो? सबके सब खाली छै, नहीं देखै छी ककरो थाहे पता नहीं देखै छी। तखनी कुमार रहे भाभी ओकरा कोनो घुसर के कनी बैसु न, घुसकु न घुसकु भाभी रहे इतना बाहरे सड़े चले के लिए जाओ भाभी यहाँ आराम करब। अब सब नहीं छै ककरो था पता नहीं देखै छी। सुनू न हां यहाँ बड़ी नीक लगैत रहै छै देखै सुपर सुपरो सुपर। त हमर माइयो बाप सब नीक छै ना? नहीं बाप पर नहीं गेलियै, यहाँ my पर गेलियै। यहाँ के मम्मी है ना बड़ी सुंदर, तेना तेना यहाँ लाखों करोड़ों साला कते तारीफ करै छै कमिए जाइ छै। एकटा कान घुराबियै त एकटा बाहर बनावट छै जोरे तोरी के निखार निखार इहो मे एना छै। हां बाप रे बड़ी नीक। ए त गुजी चलि गेल छलै मुंह पर। कथी गुजी गुजी कते जागे? रा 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 हां देखी पहिला देलियै बदनीति छौ ना। बाप रे बाप अखनी निकलल है। हां बाहर क्या देलियै है। आब सफा भेलै है। तो दुखाइ छलै कान की? हां उ सुन सुन गुड़गुड़ाइत रहिए ना कान। हां कान गुड़गुड़ाइत। कथी होइ छै आय? कथी होइ छै? कथी ओकरा से पॉलिसी मारि रहल छियै? की भेल भौजी से? हमर ननैद के पटिया रहल छियै। हे बा केहन बात करै छियै? कोन मंगनी कोनो करहे खाती छियै जे हमर ननैद के फुसिएबै? हां कलहा गोर देम भिरै छियै। हे आय नौकर चोकर भए के एते औकात अहाँके भए गेल? ए रौनवाना नहि करू, हमरो बात बुझू ना। कि हमको मनते नहीं यो ये नौकर से बियाह करे के हमरा ओहन मन में नहीं चल रहल छलैया। सही बात बुझियो त हमरा धन संपत्ति के कोनो चीज के कमी नहीं छै। हां त कथी के फसगत? हां त तब कथी के फसगत छै? तब करे नौकरी बियाह करा दू। की भेल? कथी धन संपत्ति के कमी नहीं छै आ तब मंगनी के नौकरी छै त आब कोन स्वार्थ, कोन स्वार्थ छै नौकरी से बात रे छै त हम पैसो न लेतियो ग। त काम करे ले छोड़ के बैठ के आठना तू बुझै छी ने जे हमर बेटी छै। हां से त बुझली। आ जवान जहान छै तकरा देह में काना फिरबै से बात नहीं छलै। त कोन बात छलै? स्कूल से एले थाकल रहे, कहलकै कनी पानि ला दू, कहली कनी ठंडा के अस्थिर भए के तब पानि पी। नहीं त कहै छलै बड़ नीक लागै छियै, बड़ नीक रहैया। कहै छौ निकल। हे हम कहै छियै स्वार्थ से नौकरी करे लेल छी। ए स्वार्थी लोग अगर स्वार्थ से नौकरी करे ओना हमरो सब चीज के भरपूर छै, तोरा से निके घर द्वार छै। निके घर छै त तू एल छी कथि ले नौकरी करे, जेल छी कथि ले नौकरी करे? चल निकल चल से पूछो त ना। तोरा सन नौकर नहीं चाहिए। बेटी के स्वार्थ में एल छै, बेटी के स्वार्थ। तोरा सन नौकर नहीं चाहिए, तोरा सन नौकर नहीं चाहिए। मुंह के ताके चल मुंह के कपड़ा मुंह के ताके तब ना एकोटा कपड़ा नहीं भेटतो तोरा। ले लेबै, हमरा पैसा के नहीं छै कमी। त नहीं छै कमी त निकल नहीं ना। ताकै छी की निकल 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 ना, फेर आंख निकाल लेबै दुनू। धन संपत्ति सबके छै, कलर मच्छर के धिया पुता नहीं छै, तोर एक रति तू मरर के धिया पुता छै। ए जा ए नौकर भाई तो धन संपत्ति छौ त लोक अंगना में नौकरी लगल कथि ला आबै छी? त तू एक आजमा के देखी तोहर एक रति बेटी तोहर नीक छलो त ओकरा नीक से प्यार से गप करै छलै, तोर के मन में भरम छौ ना? भरम छै, भरम छै। नौकर के याद छै, नौकर छै यकीन जे तू लाइन मारै छले गरहीन देखै छले कोनो बात देखलकै त घरे से सुनै छु तोहर। ओनमा ए जो न त कथि ताकै छी? निकलल के तो सुने ने के छी। ए त जो न त ताकै छी कथि? हैं निकाल देली। बाप रे बाप देखला कन्या उ त तू देख लेला। नहीं एकटा बात कहू त कत मंगनी में पैसा दा के त नौकर भेटबे नै कर छै आ मंगनी के कत से भेट जेतै? हम त कहलिए जे तोर और अंगना में लड़ाई करे छल न, ई काम नै करे छै उ काम नै करे छै एना नै छै। पुछलकै ना से के छियै उ तखनिया से हम ओकरा पर नजर राखे लागलिए। आ हम त कहलिए जे छोड़ा ठीके छै। गलत भावना तब ना हमरा पतियाबै छल अहाँ के केना कहले ते खाली कहै छल जे पढ़ लेला दादा नहीं पढ़ने रह एहने सबके ठकै छै। हां त वएह नौकर भार बने अपने मिला जुला काम कर, अपने करबै नहीं जो जो अपने सब काम कर देखियो लोग के राखबे एहना है तो जो। नमस्कार, हम राम खेलन। हमर वीडियो को बढ़िया से देखब, लाइक शेयर सब्सक्राइब सेहो करब जी। नमस्कार। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबावी।